गोनू झा ठगलक कनिया। आब की करू आँय, सौंसे दुनिया हुनके चर्चा होइ छै जे झाजी बड़ ठकहर छथिन, ठकने घुरै छथिन सौंसे दुनिया के। की कहबै, आइ अबै छथिन ने तहन आइ हुनका हम बतेबै आर कहबै हुनका जे बड़ ठकहर छी ने तऽ हमरो ठकि के देखाउ। आ आइए हुनका हम पता चलेबै। आँय कहू तऽ, कोइ नहि लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया। कोन ठकहर के पाला हमरा पड़ि गेल, की कहू, कुछ नहि समझ में हमरा आबैया। ये सुनै छी गनुआइन? आइए हम आइ आबऽ दियौ। आहा आ कहू जे चलैत चलैत मोन थाकि गेल। अरे बाप भऽ गेल परिक्रमा गाम के केल? ओ की परिक्रमा करब गामक, कहै घुमल तऽ छी फिरल? भरि दिन पूजा पाठ करबैत करबैत मोन तबाह रहैया। हँ हँ, अहाँ हैं? केहन पूजा करै छी, सौंसे दुनिया शोर यऽ। की भेल हे? की भऽ गेल यौ? एहन ठकहर अहाँ कोना भेलियै? सौंसे दुनिया के यहाँ ठकै छियै लोक के। हम ठकहर छियै? हँ। के कहलक अहाँके एहन बात? कतौ नहि हमरा लोक रास्ता चलऽ दैया, सब कहैया जे झाजी बड़ ठकहर छथि। आब लिअ, अहाँके आबि कऽ कहैया ठकि लै छै, आँय? आ हमरा लग पंडीजी पंडीजी ई काज नहि भेल, ई काज नहि भेल। यौ, सही मे अहाँ बड़ ठकै छियै लोक के के। कहैया ठकै छै? एगो काम करू ने, की? जब सौंसे दुनिया ठकै छै तऽ हमरा ठकि के देखाउ। आब लिअ, ई ठका ठकी वाला गप एहि घर में चलेले कहू आँय? जे दुनू प्राणी में झगड़ा में लगबैया लोग। हमरा ठकि के देखाउ तब हम बुझब सही मे अहाँ बड़ ठकहर छी। हम किनको नहि ठकै छी आ लोग अपने ठकायल खातिर आबि जाइ छै तऽ हम की करियौ? सौंसे दुनिया अहाँके आगू बुड़बक बुझाइया की? आब कहू, लोगक काज कऽ दै छियै आ लोग उनटे आबि कऽ हमरा घर में उपराग दैया जे पंडीजी ठकि लै छै, गनू झा ठकि लै छै। आँय कहू, एहनो कहीं भेलैया? लोकके हम किया ठकियौ? नहि, अहाँ हमरा ठकि के देखाउ तब हम बुझब सही मे अहाँ ठक छियै। मौगियो के ठकै में हमरा टाइम नहि लगै, हाथे हाथ ठकि लेबनि हिनका। अच्छा हे, छोड़ू, ठका ठकी नहि करू, बुझलियै? हमरा अहाँमे की ठका ठकी हेतै? अरे भरि गाम के मरद आ मौगी लाबि कऽ मोंग मारना। हैं कहू, भरि गाममे तऽ हम पंडीजी पंडीजी आ घरमे आबि कऽ तऽ चुलफुक्का भऽ जाइ छी। अहाँ सँ हारि मानै छी, अहाँके की ठकब हम? हैं नहि तऽ हमरा ठकि के देखाउ। नहि नहि, ओतेक छुट्टी नहि छै हमरा। छलए देखै घर छियै पूजा, केना बुझलियै हमरा ने? ठकि लै छी। घर पूजा छै, ओ चौपहरा पूजा छै, जाय पड़तै ओतऽ, बुझलियै? ठीक छै। चारिटा पूजा अइ आइ। चाय ताय पीबऽ एलहुँ? नहि नहि, चारिटा पूजा करेबाक छै आइ, चारिटा पूजा तऽ करेबे करबै। तऽ एलियै कतऽ मिलै जुलऽ? हँ, ओहिना एलियै, कहलियै भेट देखे घाट करऽ। हँ हँ, तऽ की करितियै? चलू। घरो के हाल समाचार देखऽ पड़ै छै कि हँ, नहि, हँ, हँ, की से बात घटलै तऽ नहि घटलै। हँ हँ हँ। हम चल जायब, बुझलियै? हँ। की बहिन, की समाचार? खुश रह बौआ बुधन। हँ हँ। बस बस बस, केना छौ गाम के समाचार? गाम घर के समाचार बड़ा बढ़िया छै। पंडीजी प्रणाम। आ खुश रह, खुश रह। ए कह, हम एखने विदाहे छलहुँ हँ, तू आबि गेल? हँ हँ हँ, चौपहरा पूजा के अहाँके दल देने छलहुँ हँ आ हम सोचलियै कि पंडीजी भूलि जेतै कि की, ताहि दुआरे हम एलहुँ। वएह बात तऽ हम करै छलहुँ एखने, बुझलियै ने? हम कहलियै जे जेबै, हमरा चौपहरा पूजा छै। यौ। हँ। एगो बात कहू? आ नहि, आब जाय पड़तै ने। एगो बात हमरो सुनू ने। अहाँके बात तऽ सबटा छेबे करै, की सुनू? हे रे बौआ। हँ हँ। हे बुधन, जा जा जा, उम्हर जल्दी से ओरिया के सबटा रखिए। अच्छा, अच्छा। हम तुरते आबि गेलियै। हँ हँ पंडीजी, जल्दिए आयब। पिट्ठे पर आबि गेलियै। हँ हँ, सारा चीज तैयार हँ, छै। ठीके, बुझलियै ने? ठीके छै, ठीक छै। चलो, ठीक छै। चलो, ठीक यौ। छै, जल्दिए आयब। हमरा नहि अहाँ जाइ छियै पूजा करबै लए? हँ, तऽ ने जाय पड़तै ने। हमरो लग चलू ने, बहुते दिन भऽ गेलै। बुढ़बा के कहियो कते दिन भऽ गेलै देखला बाबू के। आब लिअ, एक राकस आ दोसर नतल, कहू। नहि, हम तऽ जेबै, बहुते दिन भऽ गेलै गेला। कहू, अहाँ जे जेबै ओतऽ तऽ एहिठाम कोना हेतै से कहू? हैं, एकटा सरलहबी गाय छै, हैं, ओकरो के देतै एक मुट्ठी घास पानी? अहाँ चल जेबै, हम चल जेबै, ओ गाय रहतै असगरे। सेहो बात तऽ ठीके छै। तऽ एकटा काज करू। की? अरे बापेसँ ने भेंट करबाक अछि। हँ। बूढ़ासँ भेंट करबै। हँ। तऽ हम जाइ छी आ हमरा तऽ समय लागि जेतै पूजामे। हँ। चौपहरा पूजा छै, चारि पहर करेबै। अच्छा। तऽ बूढ़ाके जाइते जाइते हम पहिने कहि देबै जे अहाँके बचिया के भेंट करब। अच्छा बुढ़ा के हम भेज देब। तऽ भेज देबै ने बाबू के? हाँ हाँ भेज देब एहिठाम, खुआ पिया कऽ जे बात करबाक हैत अपन कऽ लेब आ हम पूजा पाठ करा कऽ उम्हरसँ आयब। लऽ जैतियै तऽ सबसँ मिलतियै। आब सबसँ ककरा मिलबै? माय अछि ने, बहिन गाम अछि घरमे ने, बहिना छलै, पितियत पितियत छलै, दौड़ दिया। अरे ताहि लए कोनो भागल जाइ छै समय? एखने अहाँ मरि जायब? आँय कहू। हम किया मरब? हमर दुश्मनो नहि मरौ अखन। सएह तऽ कहै छी, एखन बड्ड समय छै। हमरा जा दियौ, पूजा करेबाक छै। ठीक। दोसर दिन नेने जायब संगे, बुझलियै कि नहि? हे बूढ़ा जे एथिन हँ तऽ दाँत तऽ हुनकर टूटल छनि। हँ तऽ खाय खातिर कनि नरम नरम सामान बना देबै। बहुत दिन पर अबै छथिन कि नहि? हँ, से तऽ अबै छथिन बाबू बहुते दिन। हँ, तऽ ताहि दुआरे कनि नीकसँ स्वागत बात करबनि। ठीक छै। तिलकोर तूर लेब, तिलकोरके तैर लेब, बुझलियै ने? हँ, जाइ छियै बाबू लए बढ़िआँ खाना बनेबै। हँ ठीक छै, अहाँ खाना बना कऽ रखने रहियौ, हम बूढ़ाके भेज दै छी। अच्छा। आ कने बेसिए कऽ कऽ लेब जे हमहूँ आयब तऽ दू चारि टा। अहाँ तऽ पूजामे खेबे करब, जाउ ने। आब लिअ। अरे एक आधटा राखि देबै हमरो तऽ। अच्छा छोड़ू, नहि रहतै तऽ कोनो बात नहि, हम जाइ छी। ठीक छै। एकटा बेटी छल, सेहनतासँ बियाह केलहुँ। सोचलहुँ जे जमाय आयत, बेटी आयत, देख रेख करत। बेटी जे गेल तऽ किया जमाय आयत आ किया बेटी आयत? असगरे टिटही जकाँ पेड़ा तकैत रहै छी, तकैत रहै छी, तकैत रहै छी। यौ बाबू, बाबू जुलुम भऽ गेल। आँय? बाबू जुलुम भऽ गेल। की भेलै ओझा? यौ अहाँके बचिया मरबो करत कि नहिये जियत? की भेलै यौ, की भेलै? बाजू ने यौ। बाबू कनि गाम पर दौड़ कऽ चलू, हमरा गाम पर, हम डॉक्टर लग जाइ यौ छी। पहिले कहू ने की भऽ गेलै यौ? की कहब, की कहब, अहाँके बचिया बुझैया किछो? की भेलै बाजू ने, बाजू ने यौ। ओते की समय भेलै? नहि अछि हमरा लग बाबू, आँय? बुझलियै? हम डॉक्टर लग जाइ छियै। आँय? डॉक्टर लग जाइ छियै। यौ ओझा, कहि तऽ दिअ की भेलै, कने संतोष हैत। आब की कहब, आइ अहाँके बचिया भात पसबै छलै, ओ हाँड़ी हाथसँ छूटि गेलै। अरे बाप रे! हाँड़ी सड़कि गेलै। हाँ। अहाँके बचिया डाँड़सँ नीचा झड़कि गेलै। अरे बाप रे बाप! बाबू, जुलुम भऽ गेलै यौ। कानून नहि, कानून नहि, कनि दरबर दऽ कऽ चलू, केओ देखनहार नहि छै गाम पर, केओ देखनहार नहि अच्छा छै। अच्छा, अहाँ डॉक्टर साहब लए चलि जाउ, हम अबै छी। हम डॉक्टर के नेने आबै छी, अहाँ चलू बाबू। हाँ, चलू, दौड़ कऽ चलू, चलू चलू, दरबर जेना चलू। चल बुढ़वा, तोरो बापा बियाह आँखि देखबै छियै हम, चल। कहलखिन जे दालि भात तरुआ बना के रख जे बाबू आयत। सबटा तरुओ सरियाल जाइ छै। हमरो ने तऽ ठकै छथिन जे तरुआ बना के रखू, बाबू आयत। ए तरुआ गनुआइन! सरिया जेतै। गनुआइन, जुलुम भऽ गेल, जुलुम भऽ गेल, बाप रे बाप, कह जुलुम भऽ गेल। की भेलै यौ? दलान पर चलू, दलान पर। हमरा पहिले कहू ने की भेलै। दलान पर चलू, हम डॉक्टर के नेने अबै छी। हमरा कहू ने की भेलै। हम डॉक्टर की कहब, कहऽ वाला कुछो बात तऽ छै। कहू। की कहू, कपार कहू, लदना लदना बुढ़वा के हमरा डाँड़ टूटैया। हम डॉक्टर लग अबै छी। यौ कोन बुढ़वा के बारे में बजै छी? कहू तऽ कुछो, हमरा जी डराइया, घबराइया मन। अहीं के बाबू के बारे में कहै हमरा छी। बाबू के की भऽ गेलै? की हेतै, कहै छलियै, कहने रहौ ने जे कहियो भैंस तैंस नहि कीनऽ लेल। हैं? हाँ। भैंस कीन, डॉक्टर लग से अबै छी हम डॉक्टर। कहू ने की भेलै, एक बेर कहू ने यौ। एहि दलान पर बैसल ई कुहरैया, कुहरैया। भेलै की? भैंस चरबऽ गेल छलाह है। हाँ। बुझलियै, भैंस गेलै भरे, बुढ़वा गिरलै, बुढ़वा के डाँड़ गेल सड़क। हाँ, बाबू बाबू आब की कनै छै, हम डॉक्टर लग जेबै। दलान पर जाउ ने, बुढ़वा बैसल छै, हम डॉक्टर के नेने हमरा अबै छी। बाबू के डाँड़ टूटि गेलै। डाँड़ सड़कि गेल साफ के, बुढ़वा उठलो नहीं है बुढ़वा। जाउ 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 जाउ, जल्दी जाउ, जल्दी। जल्दी। जल्दी, हमरा एम्हर जाउ ने दलान पर, हम जाइ छी डॉक्टर अहाँ लग। अकेले जेबै डॉक्टर लग? किए जेतै, अहाँ जेबै। हम बाबू लग जेबै। बुढ़वा के देखियौ, बुढ़वा के हटो देखियौ। यौ, जाउ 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 जल्दी जाउ। कर लियौ। अरे बाप रे। ए चल, तोरो नानी बियाह आँखि देखबै छियै हम। अरे बाप रो बाप, बुढ़ारी में बेटी के बियाह केलहुँ, ई पकड़लेली कोना झरकि गेलै। हौ बाबू, हौ बाबू, तू केना सड़क गेलहक हौ? गई गई, तू केना झरकि गेला? पकड़लेली गई। हौ बाबू, तू केना झरकि गेलहक हौ? गई पकड़लेली, तोरा ही दुआरे पर गई, कोना नहि हौ। झरकि गेला गई? हमरा कहाँ कुछ बोले तू ही त सड़क गए हमरा कहाँ किछो भेल तू हमरा त कहलकै तोरे बारे में। देखो तो झड़ि गेला गए। हौ सुना ना, हाँ। तू भैंस पर से गिर गेला। हाँ। हाँ। आ भैंस पर से हाँ। गई पकड़ लेली हम किया भैंस पर से गिरब, हम तो भैंस ते सब बेच लेलहुँ। हमरा झाजी कहलखुन तोहर बाप भैंस पर से गिर। अगे हमरा झाजी कहलखुन जे अहाँके बेटी झड़कि गेल। कतऽ झड़कि गेल गए? नहीं यौ बाबू, तऽ ओ ठकलक हन, अहूँके बेवकूफ बनल हमरो बेवकूफ बनलक, ठकि लेलक हन। आँय? हमरा करैत करैत देख छियै आँखि फुले कऽ तोहर बाप गिर ई पड़लो। छिनरी के बेटा किया हमरा ठेक लेलक बुढ़ारी भैया गंजन करबऽ के छल। सौंसे दुनिया के दौड़ैत ठकला दौड़ैत हम देलकै। तबाह भऽ गेलहुँ। अरे बाप। बैसू बाबू। हाँ। फिरोज में तऽ परेशान हो गेलियै ना। बड़ थाकि गेलियौ। खाना आर खेबै ने बाबू? भूख लगल है तऽ अहाँ कते दूर गेलियै हन रौद में। भूख तऽ लगलौ हे गई, की बनल छौ? बाबू तरुआ तऽ गरम गरम बनेलियै, भात नहि बनेने छी। छोड़ तरुआ तरुआ, जएह छौ सएह ला। बाबू ललका धान के चूड़ा कुटि के रखने छै, बस कनि बस लेने बस आउ। हाँ बस वएह खा ले। ताबे अहाँ फाँकू, ताबे हम भात हाँ। बनबै छी। अहाँ बैठू आर जाके बाबू, ई झाजी सबके बता बना देथिन घर में। अरे वाह, ई छिनरी के बेटा के हम ही ठकेला भेजलियै। मन पिता गेल, किया एहि बुढ़ारी में हमरा ठकि लेलक कहू तऽ। बाबू। हाँ। चूड़ा लेलहुँ, ताबे अहाँ फाँकू। अच्छा ला जो, ताबे खाना बने। हम ताबे भात बनबै छी की। अच्छा अच्छा अच्छा। आया पंखा या बाबू, गरम लगत तऽ होकब। ठीक छै, ठीक। ठीक छै बाबू, हम खाना बनबै छी। अरे वाह, कहू तऽ बुढ़ारी में ई किया हमरा ठकैया? ए देखियौ बुढ़वा हमरे घरके आटा गील कऽ रहल छै। ए तोरा बुढ़वा हम खा देलियै बाबू, जुलुम कऽ देलियै। की भेलै यौ? जुलुम भऽ गेल। की भेल? खा लेलियै। नहि नहि, बाजू ने, बाजू ने, की भेलै? अखन तऽ रहि गेल। आब लिअ, खा लेलियै तऽ खा लिअ। नहि नहि नहि, बाजू ने, बाजू ने, अयौ अखन नहि घोटलहुँ हँ। कहू तऽ अहाँ बचियाके चाही हैं? की भेलै यौ? अहूँके जे एना आब जे भेलै खा लिअ। नहि नहि ओझा, बाजू ने, अखन नहि घोटल जाइए। की कहब, हैं? धर्म अहाँके नाश भऽ गेल। अयौ बाजू ने, सही सही बाजू ने, बात की छै? धर्म बात छै, कहलो जाइए, की कहब, हैं? कहू अहाँ बचियाके अहाँके नहि ने ठकबाक चाही? हमरा ठकि लेलक हमर बचिया। कुछ खुआ देलक अहाँके, कहू तऽ। की भेलै यौ? बाजू ने, बाजू ने ओझा, सही सही बाजू ने। ओ कुत्ता छुलहा चूड़ा छलैए, अहाँके खुआ देलक, हैं? कुत्ता कहू। छुलऽ देलक? कुत्ता छुलऽ छलैए। अहाँ बचियाके एहन चाही, हैं? कहू, ठकि लेलक अहाँके, कुकुर चूड़ा चूड़ा खुआ देलक, चाही अहाँके, कहू? ई बकलेली हमरा कतई के नहि छोड़। अरे बा, जब बुझल छलै कुत्ता छूने छै। अरे बाप, हमरा संगे बुढ़ारी में ई सब एना जइया करैया लेकिन मर गेल। इम्हर आता, इम्हर आ। बाबू। के बकलेली तऽ तोरा नहि छलौ कि जो घर में ई कुत्ता छुलहा चूड़ा हमरा दऽ देले? एक मिनट बाबू, के कहलक अहाँके? आ ओझा तऽ अखने आबि कऽ कहलकै जे ई चूड़ा के कुत्ता छुइ देने छै। बाबू, अहाँके ओ बुड़बक बनबै छथि। आँय? कोठी पर बोरा में चूड़ा कुटा के रखने छियै। अहें कहू, कोठी पर कुत्ता चढ़ि सकै छै? फेर ठेक लेलक। और अहाँ आगू में देखियौ छिपली या चूड़ा वाला, ओ लऽ कऽ तऽ भागि गेलक खाय लए। आहे रौ बा, फेर ई छिनरी बेटा हमरा ठेक लेलक। कहलहुँ ने, ओ अहाँके बुड़बक बनेलथि हन, हमरो ठकलथि, अहूँके ठकलथि। अच्छा, आब खेनाइ तेनाइ छोड़, हमरा सुतऽ दे, बड़ थाकि गेल छी। आइ टाटी वाला के आइ बतेबै, हमरा बाप के एते बेवकूफ बनेलकै ने, आइ टाटी वाला के छोड़बै नहि। किछु और आइ ने झटिया देबै, आइ बढ़िया से ए टटिया। बुच्ची, किछु और हमारा दे, हमरा हमारा हम करै छी। बाबू। चले चले। सुतू, पूरा हम टांग चद्दर हाथ लेने आबै दुखाइए छी। पूरा टांग हम हाथ चद्दर दुखाइए। लेने आबै छी घर से। अरे वाह। बाबू। सुति रहलै थाकल रहै, खेबो नहि केलकै हन। सुति रह बुढ़ा, मच्छर आर मुँहमे काटि लेतौ। कतऽ सुत? हमरे सीट के छेक के बुढ़वा सुति रहलै। ए बुढ़वा, तोरा हम सुतऽ देलियै? आँय, हमरा जगह पर आबि कऽ सुति गेला। अरे बाप रे बाप, मच्छर मच्छर कटैया। ई तऽ रातिके मच्छर, दिनके माछी आ दुपहरके सुती सुतऽ नहि तैयार बा। की भेल बाबू यौ? किया हल्ला करै छी? यौ झा, मच्छर तऽ सुतऽ नहि दैया। एहि पर सुति रहलियै? कतऽ सुतब? जते सुता तते नहि सुतब। के सुतेलक अहाँके एहि पर? हमरे बेटी तऽ सुतेलक। अहाँके बेटी चाहैया जे बुढ़वा काल्हि मरतै से आइ मरि जाओ, तैं एहि पर सुता देलक हँ। कतऽ सुती तऽ? एहिठाम अहाँके न मच्छर सुतऽ देत न उड़ी सुतऽ देत। आ दोसर बात आओर छै ने। की? लगमे जोरसँ बजबै तऽ अड़ोसिया पड़ोसिया सुनि लेतै। हँ, कहू। हे, राति कऽ हमरा मारै लए चोर अबै छै। अरे बाप रे आ बाप। ई जगह छियै हमर, हम सुतै छियै एहिठाम। बुझलियै? हमरा तऽ मच्छर माछीके आदत लागि गेलै। बुझलियै? अहाँके सुता देलक। चोरबा जे एतै तऽ बुझतै जे गनु झा सुतल छै, दू चारिए लाठी देत, अहाँ तऽ एके बेरमे ताप भऽ जेबै। अरे बाप रे बाप, तऽ कतऽ सुतियौ? एहि पर तऽ नहिए टा सुतू अहाँ। तऽ? हमहूँ आइ काल्हि एहि पर नहि सुतै छी, अलगमे सुतै छी भरि राति, बुझलियै? अच्छा। अहाँके हे ओहि कात सुता दै छी। नीचामे रहबै ने सुतल तऽ बुझतै नौकर चाकर छियै। आ चलू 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 चलू। एहि पर खाइ जाउ। अरे वाह। ई ओढ़ना तोढ़ना सबटा राखि दियौ। नहि नहि नहि, चलै छी। नहि, ई ओढ़ना नहि लिअ, बुझलियै ने? बुझतै जे गनु झा छियै। ओहिठाम तऽ नहिए टा सुतू, बुझलियै? हे, हैया हम अहाँके बिछाउन कऽ दै छी, एही पर सुति रहू बाबू। सुतू सुतू, एही पर, एही पर सुति रहू। अरे वाह। हे, ओढ़ना हम ओढ़ा दै छी। चोरबा जे अबै आ दू चारि चोट देबो करत, बजबै नहि किछु। अच्छा। आ कहीं किछु बजले के मुड़ी घुमा दे, बुझलियै? हँ, ठीक है, कहलहुँ हम नहि बाजबै। किछु नहि बाजब। हम मुँह तू तोपि लै छी। मुँह तोपि लेब। हे, दू चारि चोट बर्दाश्त कयल हैत ने? हम कनि मनि तऽ बर्दाश्त कइए लेबै। आब दिन देखार रहितै तऽ अहाँके भेजियो दैतहुँ। साँझ पड़ि गेलै, राति भऽ गेलै, आब अहाँके जाय हैत? भने हमरा बता देलहुँ अहाँ। जुग जुग जीबू, जुग जुग जीबू। सुति रहू, सुति रहू। अरे हम वाह, हम अहाँके मुँह तू झाँपि लै छी, रुकू। हैया हम ओढ़ना ओढ़ा दै छी ने, नौकरवला ओढ़ा दै छी, सुति रहू। तऽ आब आरामसँ बुढ़वा। सुति रहलै बुढ़बा ने, एते थाकल थैया गेल रहै। कनि जाइत दै छियै बाबू। हँ बस। बाबू, बड़ पैर दुखाइ छौ? बस बढ़ल, कहू। बाबू, की कहबै सखीबा, सौंसे दुनिया मे ठकहरवा बनि गेलै। आब जे हमरा भेटतै ने तऽ तोरा हम देखा देबै। बाबू, कहलियै, एकदम सौंसे गाम के लोक हमरा चलऽ नहि दै छै, बुझलहक? कमाइ मे तऽ कोइ फुट्टा छै आ थारिये थारिये खा जेता। सौंसे दुनिया मे सब एकर नाम ठकहरवा रखने छै, बुझलह? बाबू गेलै कतऽ से थाह नहि छै। एहि टटीबा के आइ बतबै छी, रुक जो। जाइए झाड़ू ओहि टटीबा के देबै ने, पता चला दै छै। दौड़े लगतै। टटीबा ने खाली खाइ छै, सबके लड़ाबै छै। टटीबा हमरा बाबो के परेशान कऽ देलक आ हमरो परेशान। आब टटीबा के रुक जो, टटीबा नहि तऽ आइ हम टटीबा के आइ हम बाबू तू चलो बुढ़बा, तोरा दबाई पर कोन बदला लेबै छै गै? थौआ कऽ देलक गै। कमर तऽ टूटल नहि छै, टूटल तोड़ि देलक गै। हाँ बाबू, हमरा से गलती भऽ गेल बाबू। हम तऽ कहलियै झाजी छथिन सुतल, ओकरा हम बदला लेलियै। नहि गे, तू झाजी के मारबही तऽ ई बदला लेबे करतौ ने, कह तऽ। हमरा दुनू बाप बेटी के ठकलकै ने, ओकरे बदला लै छलियै हन। एहनो बदला होइ छै? हाँ। अरे वाह, की केहन मन लगैया? एकरे कहै छै ठकनाइ। आउ बाबू, आउ आउ, बैसू। किया, कोन बदला लेलहुँ यौ? अहीं के बचिया कहने छले जे हमरा ठकि कऽ देखियौ। यौ तऽ एहन ठकनाइ छै, ठकतौ तऽ कोनो आर बात छै कि एहन बात? हमरा बाप के बुढ़ारी मे गिरजन कराबै छी हमरा हाथ से। आय बाप, ठकनाइ एकरे कहै छै, बुझलियै कि नहि? अच्छा। बैसू बैसू। ठकलहुँ तऽ ठकलहुँ, आब कहि दियौन सबके जे सब्सक्राइब कऽ देथिन। अच्छा अच्छा, नमस्कार। नमस्कार। अपने सबके हमर पूरा कॉमिक टीम के तरफसँ नमस्कार। नमस्कार। ध्यान देबै, हमर ई वीडियो जँ नीक लगल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करब, शेयर करब, लाइक करब आ कमेंट जरूर करब। एतबेक नहि, घंटी के बजेनाइ बिसरबै नहि। किया तऽ घंटीके निशान दबेबै तऽ समस्त नोटिफिकेशन अपनेके भेटत आ हमर प्रत्येक वीडियो अपने तक सबसँ पहिले पहुँचत। धन्यवाद।